अखन हमसब रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस लगमे जकरा राराबा कैंपस सब बुझै छी ओहिठाम हमसब अखन उपस्थित छी। आइ एहिठामके माहौल एकदम चहल पहल रहैत, हजारो हजारके संख्यामे जे छै से अहाँके विद्यार्थी सबके भीड़ भाड़ रहैत, विभिन्न जे छै से दलके नेता सबके एहिठाम उपस्थिति रहैत, लेकिन अखन एहिठाम एकदम सुनसानके जे छै से माहौल अहाँके बनि चुकल अछि। जेनाकि त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतक कैंपस सबमे सुबिक चुनाव भऽ रहल अछि तऽ कतेक ठाममे जे छै से अहाँके कएटा कैंपसमे अहाँके चुनाव नहि होबऽ सकल अछि जे आङ्गिक छै त्रिभुवन विश्वविद्यालयके। ताहि मे सँ एकटा जे जनकपुर धामके राराबा कैंपस सेहो अछि जे एहिठाम अहाँके चुनाव नहि होबऽ सकल अछि फर्जी I D के कारणसँ, जे फर्जी I D किछु अहाँके जे छै से पकड़ेलाके कारणसँ विद्यार्थी सबके जे 18 गतेके हिनका सबके माँग सेहो रहै जे हमरा सबके ओ छानबीन होबऽके चाही, लेकिन कैंपस प्रमुख द्वारा जे छै से एहि चीजके अहाँके कोनो प्रतिक्रिया नहि एलै, जवाब नहि एलै। तऽ ई सब आबिकऽ अहाँके देख सकै छी जे ताला जे छै से अहाँके कैंपस प्रमुखके जे कक्षमे सेहो लगा देल गेल छै। तऽ हमसब एहि प्रसङ्गमे बातचीत करब जे एहिके चुनाव नहि भेलाके कारणसँ विद्यार्थी सबके सेहो एहिके नकारात्मक जे छै से असर पड़ि सकैत अछि, की छै हिनका सबके की की समस्या भऽ सकै छै। किछु विद्यार्थीसँ हमसब एहिमे सेहो बातचीत करऽके प्रयास करब आ जतेक सम्बन्धित निकाय छथिन हुनका सबसँ हमसब बातचीत करऽके प्रयास करब, हुनका सबके बात बुझब जे आखिरकार ई चुनाव नहि भेल किया आ चुनाव नहि होबऽके कारण दोषी के अछि। तहिना हमरा बीचमे शुभ सभापति छै मनीष यादव, हुनका सङ्गे बातचीत करब जे ई चुनाव आखिरकार किया नहि होबऽ सकलै। अहाँके स्वागत छै। धन्यवाद जननी जी आओर टी वी टुडेके सेहो धन्यवाद दै छी। ई चुनाव किया नहि होबऽ सकलै? चुनाव नहि होइके मुख्य कारण ई छै कि अभीके जे अवस्था छै जे निर्वाचनके केन्द्रीय विश्वविद्यालय जे हमर सबके टी यू विश्वविद्यालय जे शेड्यूल जारी केलकै जे 19 गते दल दर्ता रहै, ओहिसँ एक दिन पहिने जे मतदाता कार्ड होइ, जे I D कार्डके जे परिचय पत्र हइ विद्यार्थीके, जे परिचय पत्रके आधारपर जे मतदान विगत नहि भेल छलै, अहू बाजी ओही प्रक्रियासँ सब कोइ मतदान करितै। तऽ ओ प्रक्रियामे की भेलै, कुछ विद्यार्थीके साथी सबके मित्र संगठनके जे साथी सब हइ ओ साथी सब कुछ विद्यार्थीके फर्जी कार्ड पकड़ि लेलकै। जेना मानिके चलू हमर नाम मनीष यादव भेलै, हमरा ठाउँपर दोसर विद्यार्थीके कार्ड बनि गेलै, तेहन किसिमसँ कार्ड पकड़ेलै 10-12 गो। ओ कार्डके कैंपस प्रमुखके यहाँ लऽ गेलै, कैंपस प्रमुखके कहलकै आवश्यक कार्रवाइ करऽ पड़लै जे ई कार्ड नहि संलग्न हइ तकरा, आओर जे मतलब ई कार्ड नहि संलग्न हइ तकरा आ कर्मचारीके आओर ई विद्यार्थी सबके भी कार्रवाइ होइ पड़लै जे ई कार्ड नहि बनेने से। तऽ हुनका सबके की की कहलखिन ओ सब, केहन प्रतिक्रिया देलखिन? हँ, तऽ कैंपस प्रमुख कही छानबीन समिति बनेबै, छानबीन समिति बना दै छी, चुनावोके प्रक्रिया अगाडि बढ़ऽ पड़लै आ छानबीन समिति बना दै छी। तऽ साथी सब राजी नहि भेलै। विगतमे ये छानबीन समिति सब बनै छलै, विभिन्न किसिमके छानबीन समिति बनै छलै, तकर बाद कोनो कार्य नहि होइ छलै। से जे मित्र संगठनके जते साथी सब हइ ओकर सबके धारणा ई छलै कि बेर बेर छानबीन समिति बनी लेकिन केकरो ऊपर कार्रवाइ नहि होइ हइ, ताहिके लागि एहि बाजी अहाँ सब पहिने कार्रवाइ करू आ तकर बाद डिजिटल कार्ड लागू करू, तकर बाद हमसब निर्वाचनमे जायब। ई कोनो आदमीके जेना लागि रहल अइ कि नियोजित षड्यंत्र टाइपके अथवा कोनो एहन हिसाबसँ अहाँके की लागि रहल अइ? ई आब देखियौ षड्यंत्र कहियौ कि कथी, आब मानिके चलू केकरो कार्ड निकललै, आँय ओ कार्ड फर्जी पकड़ेलै आ ओ साथी सब ओहि लऽ कऽ गेलै कैंपस प्रमुख अहाँ, तऽ ओहिके तऽ छानबीन कैंपस प्रमुखके तऽ करऽ चाही ने, लेकिन अभी तक छानबीन समितियो नहि बनल हइ, ना अभी तक निर्वाचनके ताला खुलल हइ। आ दोसर शेड्यूल जे एलै सभी चुनावके कि यथा स्थितिबाट फेरि सभी चुनाव तपाईँहरू चालू गर्नु, तऽ ओहिके प्रक्रिया ने की हइ कि मानिके चलू अहाँ अभी तक कुछो नहि करै छी। एगो वार्ता समिति गठन केलकै, वार्ता समिति गठन केलकै, आब देखियौ 7 दिन भीतर की ओ वार्ता समिति निचोड़ निकालि कऽ कैंपस प्रमुखके दै हइ। अभी तक तऽ कोनो चुनावी एहन माहौले नहि बनल कि निर्वाचन होइ सकतै। लेकिन हम कहऽ चाहै छी कैंपस प्रमुखके, अगर जे समयपर अहाँ चैत 5 गते नहि निर्वाचन भेल, आबऽवला जे 20 दिनके 15 दिन के मियाद है, अगर वही भीतर नहीं जाए अहाँ निर्वाचन करवा सकलिए तो अपन राजीनामा दिए के लागी तैयार रहो। कैलाकि ये नेपाल विद्यार्थी संघ के हम एकाइ सभापति छी, अभी सभी सभापति सेहो छी। अहाँ सब अगर जे नहीं निर्वाचन करवा सकबै तऽ अहाँ सबके एहि ठाउँसँ छोड़ि कऽ जाय पड़त। जे सक्षम कैंपस प्रमुख रहतै से अयतै, निर्वाचन करेतै। काल्हि भेलै जे आधिकारिक संस्था है स्वतंत्र विद्यार्थी यूनियन विद्यार्थी के, जे विद्यार्थी के वो आधिकारिक संस्था है, छाता संगठन है, यह हरेक विद्यार्थी के संगठन है। काल्हि भेलै जाकर चुनाव लड़ी स्वतंत्र विद्यार्थी के यूनियन के चुनाव लड़ी, विद्यार्थी के आवाज़ बनी, विद्यार्थी के सुशासन व्यवस्थापन अन्य शुल्क वृद्धि छात्रवृत्ति सब ने स्वतंत्र विद्यार्थी यूनियन कोऑर्डिनेशन करी है। आ वही संस्था के चुनाव अगर जे कोनो कारणवश अहाँ नहीं कराबऽ सकै छी तऽ अहाँ पूरे असक्षम कैंपस प्रमुख भेलियै। प्रशासन के अखन हिसाबसँ जे छै से उनके कारणसँ अखन चुनाव नहीं होबऽ सकलै। कॉलेज प्रशासन के कारणसँ चुनाव नहीं हो सकलै एहि दुआरे कि जे संगठन सब अभी तालाबंदी केने है ओहि संगठन सबके बोलाब कऽ मान के चलू ओकरा सब जोटे एकदम गप करू केना के होई, उ सब डिजिटल आईडी कार्ड के लागू करत तऽ ओहिने की केना होतै, केना के रिझबऽ सकै छी अहाँ रिझैयौ। मनीष जी, चुनाव नहीं होबऽ के कारणसँ केहन एहि कैंपस के विद्यार्थी सबके भविष्यमे अनुलोमे अथवा की चीजसँ क्षति पुगलैया कि केना पुगि सकैया? हाँ, भविष्यमे बहुत क्षति पुगतै। अपने आब अपने देख सकै छी जे 1.5 दशकसँ चुनाव नहीं रहे भेल स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के, जे 2079 ने निर्वाचन भेलै तऽ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के कलम मसाल झंडा अंकित हम नियुक्त कयने रहियै सभापति के, हमर सम्पूर्ण पैनल अयलै। हमर पैनल अयलाके बाद तकर बाद हमसब निरंतर विद्यार्थी के लागी काम स्मार्ट बोर्ड होय, लैब होय, शौचालय व्यवस्थापन होय, लाइब्रेरी भीतर के रीडिंग रूम व्यवस्थापन होय, लाइब्रेरी में पुस्तक व्यवस्थापन होय, तकर बाद ई लाइब्रेरी व्यवस्थापन होय, तकर बाद मान के चलू पीछा ने देख सकै छी सरस्वती भगवान के जे बगीचा छलै से निर्माण के लिए, तकर बाद पार्किंग निर्माण के लिए, खाने पानी ने सुविधा के लिए, विद्यार्थी सबके सब विद्यार्थी के ड्रेस ने आबऽ के लागी उत्साह बनैली, ओकरा सबके पढ़ऽ लागी जेना काठमांडू ने BBA पढ़ाइ होय तेना से स्मार्ट हिसाबसँ मान के चलू प्रोजेक्टर हिसाबसँ पढ़ाइ होय लगलै। सर सब ला लैपटॉप नहीं रहे, लैपटॉप सबके अवेलेबल करैली। विभिन्न किस्म के जे मुद्दा है जे स्वतंत्र विद्यार्थी यूनियन है रहि कऽ निरंतर पहल करिए। ओ एगो मान के चलू आइ मनीष यादव सभापति तऽ मनीष यादव के संस्था नहीं भेलै, ओ छाता संगठन, ओहि छाता संगठन के एहिसँ पहिने दिग्गज दिग्गज नेता सब एहिसँ जे काल्हि के दिन ने देश हकी है से नेता सब एहिसँ उत्पादन भऽ कऽ गेल है। आ ओ सब सब कोइ विद्यार्थी के हक हित अधिकार के लागी पहिने बाजि कऽ ये राराबोमे नियुक्त कऽ कऽ आ दऽ कऽ गेल है। आ अभी ओहि संस्था के चुनाव नहीं होते तो कतहु ने कतहु विद्यार्थी पर ई बहुत बड़का एक हिसाब से कहबे संकटे है। नहीं वो अपन मान के चलू केकरा ला जेती के रहते, ये मान के चलू बहुते विद्यार्थी संगठन एकाइ सभापति सब एकाइ सभापति सबके एक तऽ गप नहीं मिलत रही एकरका सबसँ, केकरा से कोऑर्डिनेशन करती हो। काल्हि भेलै मान के चलू ओकरा मान के चलू अथी कोनो शुल्के वृद्धि कऽ देती तऽ कमती ने हम सोभी सभापति छली तऽ ओहिने हमर प्रतिनिधित्व छलै तऽ हम शुल्क वृद्धि नहीं होइ दै छलियै। तेने किसिमसँ मान के चलू काल्हि के दिन टीचर नहीं तऽ के पहल करतै, ओहि सबके लागी तऽ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के स्थापना भेलै। की छै अहाँ सबके की कहऽ चाहबै अहाँ अपना तरफसँ, की राखऽ चाहै छी मांग अहाँ? हम एक एगो मांग राखऽ चाहै छी कॉलेज प्रशासन संग कि अहाँ सब जे संगठन सब सब संगठन के बोलाउ, सब संगठन के बोला के ओकरा सब जोड़े वार्ता करियौ। वार्तासँ नहि निष्पक्ष निकलियै तऽ अहाँ बल प्रयोग कऽ कऽ ताला तोड़ाउ, बल प्रयोग कऽ कऽ ताला तोड़ाउ, ताला तोड़ैयौ। नेपाल विद्यार्थी संघ पहिनका संगठन होतै जे दर्ता करैती होइए, तऽ आब ओहि सबमे राजी नहि होइए तऽ मान के चलू विद्यार्थी सब केना कऽ ओहिमे कनिक अहाँसँ फेर पूछब जे फर्जी जे पकड़ेली तऽ की कोनो दलसँ संगठनसँ लागल विद्यार्थी सब छलै कि कोन कोना? आब भी देख दीदी सबसँ पहिने बात कथी है, हम सरके कहली देखियौ न अहाँ सब छानबीन करै छी, कमती ने ओकरा सबसँ ओ I D card लियौ जे संगठन वाला सब पकड़ लिअ ओकरा सबसँ I D card लिअ, कमतीमे ओकरा छानबीन करियौ कि वास्तवमे ओ I D card फर्जी है कि नहीं फर्जी, सेहो तऽ अहाँके प्रमाणित करऽ पड़त ने। अभी तक ओहो नहि करि रहल है, हम छानबीन समिति बना कऽ तभिए करबै। ओ तऽ एटलीस्ट अहाँके तुरन्त ओहिसँ कार्ड मंगाउ, अहाँ जे डायरी आइडेंटिटी कार्ड बनबी से डायरी मंगाउ, कैंपस पर जे कर्मचारीके बोलबाउ जेकर सही वास्तवमे ई गलती, तकर बाद ने। अभी तक तऽ ओहो नहि प्रूव करऽ सकल है कॉलेज प्रशासन, तऽ केना कऽ मांगनीय कि कॉलेज प्रशासनसँ कॉलेज 5 बरिस ठेकेतै, केना कऽ चलतै? ई तऽ पूरे असंभव बात भऽ रहल है। मतलब विद्यार्थी के अनमोल में विद्यार्थी साथी सब विद्यार्थी राजनीतिक कर्मी सब अभी ओते बात नहीं बुझि रहल है जे सब सभी में लड़ऽ वाला है। हमसब ओकर अधिकार के लागी निरंतर कहै छी कि सभी निर्वाचन होय पड़लै। आ ई जे 5 गतेके मिति छलै ताहिमे तऽ नहि होइ सकलकै। ई जे 15 दिनके जे टाइम देने है, एटलीस्ट ओहिने स्वतंत्र विद्यार्थी यूनियनके चुनाव होइ पड़लै। आ चुनाव केना के होतै करैयौ, आ सब विद्यार्थियो सब चुनावके लागि राजी है। संगठन सबके कुछ कुछ आपत्ति है तऽ ओ आपत्ति मानि कऽ चलू कैंपस प्रमुख जोरे समन्वय करऽ पड़लै। वास्तवमे फर्जी कार्ड तऽ ओकरा रद्द करऽ पड़लै, जे डिजिटल I D card है से लागू करऽ पड़लै। ओकर सबके वास्तवमे जब जे फर्जी I D card जब जे पकड़ा गेलै तऽ निर्वाचन ने तऽ बहुत बड़का मतलब कोनो भी संगठनके आपत्ति होतै, स्वाभाविक गप है। बहुत बहुत धन्यवाद देवा साहब। अब हम किछु एहिठाम विद्यार्थी सबके बात सेहो राखब। तहिना हमरा बीचमे कैंपसके विद्यार्थी अछि, विद्यार्थी सबसँ बातचीत करब। की नाम भेलै अहाँके? हमर नाम अजय सिंह कुशवाहा छै। अहाँ कतेमे पढ़ै छी? हम B I T six सेमेस्टरमे अध्ययनरत छी। ई चुनाव नहि होबऽसँ अहाँ किनका दोष मानै छी? ई चुनाव नहि होबऽसँ हम खास कऽ कैंपस प्रशासन, कैंपस प्रमुखके मेनिमन दोषी छै। कारण की छै, 18 गते संगठन दर्ता रहै, 18 गतेसँ पहिले अहाँके सोबियू वा इकाइ सबके अध्यक्ष सबके राखि कऽ एगो समन्वय कऽ कऽ एगो मतलब बैठक रहक चाही, से कोनो बैठक नहि रखलकै। कैंपसमे सोबियू हेतै कि नहि हेतै से जानकारी ककरो नहि छलै, सब अन्योलमे छलै। आ ई फर्जी कार्ड जे बनलै तऽ एहि विषयमे तालाबन्दी भेलै, तकर बादमे कैंपस प्रशासनके चाँसो जगलै। ई चाँसो अगाडि किया नहि जगलै? तऽ एहिसँ इहो मालूम चलै छै कि कैंपस प्रशासन पूरा दोषी छै, कैंपस प्रशासन चुनाव करबऽ नहि चाहै छै, से हम कहऽ चाहब। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब दोसरो विद्यार्थीके प्रतिक्रिया लै छी। की नाम छै अहाँके? हमर नाम चंद्रशेखर कुमार यादव भेल। ई चुनाव नहि भेलाके कारणसँ विद्यार्थी सबके लोकतांत्रिक अधिकार सबमे हनन पुगलै कि नहि पुगलै, की कहऽ चाहबै अहाँ? ई चुनाव नहि भेलाके कारणसँ विद्यार्थी सबके बहुते दिक्कत भऽ रहल है गे। आब चुनाव नहि होतै तऽ विद्यार्थी सबके कोनो प्रॉब्लम होतै तऽ विद्यार्थी सब आब ककरा जेतै कहऽ? ओ कैंपस प्रमुखके हाथमे चलि जेतै के, तऽ कैंपस प्रमुख अपना हिसाबसँ चलेतै के, ताहि हिसाबसँ बहुत दिक्कत। ताहि हिसाबके लागि चुनाव होबऽ पड़लै के, चुनाव होइके चाही। देख रहल छी अहाँ एखन क्लास करऽके लेल आयल छी, की सब त्रुटि देखै छी अहाँ सब, की कारणसँ बुझा रहल अइ जे चुनाव नहि भेलैए? हमरा सुनऽमे आयल हँ यहाँ तक कि चुनाव कहीं फर्जी कार्ड बनलाके कारणसँ नहि होइके, ताहिके कारणसँ नहि भऽ रहल के, तालाबन्दी होइके कारणसँ भेलै के, जेना निर्वाचन होइके होइके ताहिके ऑफिसमे यानी कैंपस चीफके ऑफिसमे। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? नमस्ते, हमर नाम निराजन शाह भेल। हम C S I T fifth सेमेस्टरमे अध्ययनरत छी, साथे अनेरा सुबी कैंपस कमिटी उपाध्यक्ष सेहो छी। खासमे देखल जाय तऽ एहि बहुते कॉलेजके बहुते बेथदी सब है, नहि औरीमे नहि गिनाबि सकै छी ताहिसँ बेसी है। ओहूसँ बड़का बेथदी कथी भेलै तऽ जे रहै एगो सोबियो जे विद्यार्थी सब अपन गुनासो लऽ कऽ जाइ, सेहो कैंपस प्रशासन चाहलकै कि बलु आब इहो सोबियो नहि रहै, ओहि लागि तालाबन्दी भेलै। तालाबन्दी भेलै, 5 गोटी बैठक बैसलै, 5 गोटी बैठक बैसलै, वार्ताके लागि विद्यार्थी संगठन सब गेलै, वार्ताके कोनो निष्कर्ष नहि निकल सकलै। ठीक है, वार्ताके कोनो निष्कर्ष नहि निकल सकलै, बहुते टाइम भेटलै, तहियो कैंपस प्रशासन जे रहै से काज नहि बुझलकै, छानबीन समिति नहि गठन केलकै। If छानबीन समिति गठन करिए, अगर जे ओ फर्जी कार्ड जब बनल रहै, if साँचोके बनल रहै या कि षड्यंत्र रहै सेहो नहि था, कैला तऽ अनेरा सुबियू नहि गलत काम कहियो केने रहै नहि करतै। कार्ड ठीक है, कार्ड बनलै तऽ कार्ड बनलै तऽ ओकरा छानबीन समिति होबऽ पड़लै, तऽ छानबीन समिति ई सब ओते दिन गैप केलकै, ओते बहुते दिन गैप भेलै। चुनावके ताला मारलै तऽ 18 गतेसँ लऽ कऽ आइ 5 गते तोरी ओते दिन बीचमे गैप रहलै, ओहि गैपमे ओ सब नहि छानबीन समिति गठन करऽके ट्राइ केलकै, नहि कुछो। ताहिके बाद जे फर्जी कार्ड रहबो करै तऽ ओहिके छानबीन उचित छानबीन समिति गठन कऽ कऽ अगर जे छानबीन करितै तऽ ओते दिन बाँकी रहै कि चुनाव भऽ सकी रहै। कैला तऽ जखुनते जे फर्जी छानबीन समिति बैठा कऽ फर्जी कार्डपर छानबीन कऽ कऽ कर्मचारीके छानबीन कऽ कऽ अगर जे ओकरा सबके तह लगायल जेतै तऽ आरामसँ चुनाव भऽ जेतै। लेकिन कैंपस प्रशासन नहि ओ करऽ सकलकै, नहि निर्वाचन जे अधिकृत रहै सेहो अपन प्रॉपर स्टैंड नहि लिअ सकलै, ताहि कारणसँ सोबियू नहि होबऽ सकलै। अहाँ उम्मीदवारी देबऽके लेल छलियै एहि बेरमे, की असर पड़लै, की अहाँ सब कऽ रहल छी, दबाव दऽ रहल छी कि नहि दऽ रहल छी? समयमे चुनाव नहि भेलाके कारणसँ की नकारात्मक जा सकैए बात सब, केहन बुझा रहल एकटा उम्मीदवारके हिसाबसँ अहाँ कहब तऽ? देखियौ, हम डिसाइड केने छलियै एहि बेर कि हम अनेरा सोबीसँ उम्मीदवारी देबै, तऽ हमरा सबके लागल कि वास्तविकमे हम सी एस I T के स्टूडेंट छी, साइंस एंड टेक्नोलॉजीके स्टूडेंट छी, सी एस I T मे बहुत बेथदी सब है, ओ नहि गना सकै, ताहि लागि हम कहलियै नहि, हमरा एगो अगाड़ी बढ़िकऽ ई एहि सबके सॉल्व करऽके लागि हमरा अगाड़ी बढ़ऽ पड़तै, ताहि लऽ कऽ हम उम्मीदवारी दिअ लागि सोचली। ताहिके बाद 18 गतेके ताला मारि देलकै विभिन्न संगठन सब कि फर्जी I D card बनलै से बात कहि कऽ। ओहिसँ एकदम असर जे है से एके बेर पड़लै स्टूडेंट सब पर, कैला तऽ आब स्टूडेंट कतऽ जेतै, ककरा लग जेतै, कैला तऽ विद्यार्थीके आवाज सुनऽ लायक सोबियू है, आब सोबियूमे जे रहै आब सोबियू होबे नहि करतै तऽ स्टूडेंट अपन अथी लऽ कऽ कतऽ जेतै? तालचा लागल एहिठाम एहि कैंपस प्रशासनके जे प्रिंसिपल ऑफिस छै ने ताहिमे लागल है, साथे निर्वाचन आयोगमे सेहो मारने है, ताहिमे मतलब कि निर्वाचन आयोगमे ताला मारलकै, ठीक है, ओ हम मानली उचित निर्णय है, लेकिन ओ नहि सॉल्व करऽ सकलै कि नहि निर्वाचन अधिकृत चासो देल कि ओ सॉल्व करऽमे, नहि कैंपस प्रशासन चासो देल कि ओ सॉल्व करऽमे। आ साथे एहि विद्यार्थी संगठनो सब ने एहन हिसाबसँ मतलब कि ट्रीट केलकै ने कि मतलब कि विद्यार्थीके जेना विद्यार्थी नेता भेली तऽ हमरा सोचऽ पड़लै कि हम विद्यार्थीके लागि काम करू, बट ओ सब नहि सोचलक कि राजनीतिक हिसाबमे। हँ, नहि राजनीतिक हिसाबमे ढलि गेलै आ ओ सब मतलब कि अपन स्वार्थ, केकरो उम्मीदवार नहि रहै फिक्स भेल तऽ केकरो मतलब कि हमरा टिकट नहि भेटत तऽ हम चुनाव नहि होइ देबै, से बात सब कहि कऽ मतलब कि ओ चुनाव बिथोलऽके कोशिश केलकै। साथे कैंपस प्रशासन सेहो चासो नहि देलकै, ओ चाहिते तऽ वार्ता विभिन्न वार्ता सब भेलै, सी डी ओ साहेब साहेबसँ सेहो वार्ता कऽ कऽ ओ सॉल्व करि सकै रहै, बट ओ नहि चाहलक कि चुनाव होइ। विभिन्न तेना कतेक कोइके मनसा ई रहै कि हम जीतब नहि तऽ हम कैला चुनाव होइ दियै, कतेक कोइके मनसा ई रहै कि आब हमरा ना हमर नाम लिखा गेल बोर्डपर तऽ आब बोलू नहि होतै चुनाव तैयो चलतै, से बात कहि कऽ ई सब भऽके कारणसँ आइ रारामे चुनाव नहि हो सकलै। चलू, धन्यवाद। देखलहुँ जे आइ अगर एहिठाम समय पर अगर यदि जे एहि सबके बातके अगर अहाँके छलफल होइतै तऽ आइ जाकऽ जे छै समय पर 5 गतेके चुनाव होइतै, लेकिन आइ एहिठाम देख रहल छी एकदम सन्नाटा छा चुकल अछि एहिठामके अवस्था। जे आइ जाहिठाम एहिठाम एकदम भीड़ भाड़ रहैत, चुनावके माहौल रहैत, लेकिन एहिठाम देख रहल छी पूरे अहाँके सुनसान अखन छा चुकल छै। की नाम छै अहाँके? नीतू कुमारी ठाकुर बढ़े। कतेमे पढ़ै छी? Bachelor second year. Bachelor second ईयरमे। हजुर। ई चुनाव नहि भेलै है ने, अहाँ सबके समस्या विभिन्न प्रकारके रहै छै तऽ जाइ छी अहाँ सब सभापति लगमे कहबाक लेल। अखन माहौल एकदम जे छै से एहिमे कि सेरा चुकल छै, कही तऽ गर्मो भऽ चुकल छै, आपसी द्वन्द्व भऽ चुकल छै, तऽ अहाँ सबके समस्या केहन केहन भोगऽ पड़तै अगर चुनाव नहि हेतै तऽ? चुनाव नहि होतै तऽ कोनो चीजके समस्या समस्या होतै तऽ कतऽ जाके हमसब सुनेबै? हमरा सबके यूनियन कथिके यूनियन सब दाजु सब छलै तऽ कोनो भी समस्या होइ छलै तऽ दाजु लग जाके कहै छलै, दाजु ई समस्या है, ई समस्याके समाधान चाही, कोनो चीजके व्यवस्थापनके लागि दाजुके कहै छलै। अभी तक केकराके कहबै से नहि था। सरो सबके समस्या होइ छलै तऽ ओतऽ जाके कहै छलै, हरेक समस्याके सुनै छलै। आब केकरा कहबै से नहि था। प्रशासनमे आदमी रहै छै कि नहि रहै छै एहिठाम? प्रशासनमे दाजु सब है तऽ दाजु सबके कहै छियै तऽ हरेक चीजके रेख देख, कोन सब कोन चीजके समस्या है तुरन्त समाधानके लेल खोज पुछार सब करै है। ई चुनाव नहि भेलाके कारणसँ असर अहाँ सबमे पड़ि रहल छै? बहुत असर पड़े। लाइब्रेरीके भी व्यवस्था दाजु सब करले छलै, अभी तऽ नहि है तऽ कोनो ठीक नहि है, काल्हि चलके बन्दो भी करा सकै है। हमसब केकरा कहबै? विशेष एहिमे कोनो एगो मेन छलै ने, ओ नहि है अभी, आ बादमे चलके केकरा कहबै से नहि था। चुनाव होनाइ जरूरी जरूरी छै। की नाम छै? की नाम छै? हमर नाम Raru Kumar Shah, B B A fifth सेममे पढ़ै छियै टी। अहाँ सबके चुनाव अखन सुबियो के नहि भेलै तऽ की असर पड़तै अहाँ सबके? असर की पड़तै? उहे जे कैंपस है, जे प्रशासन है से बात नहि टेरतै। आ यूनियन रहतै, यूनियनके कहै पैम्पलेट पर लिख कर खड़ा भेल गाड़ीमे तऽ हेल्प मिलै है ओहिमे। आ अखन समस्या मतलब अहाँके समस्या बहुते समस्या छै। जेना हमरा सबके टी यू निकालने छै स्कॉलरशिपके सीट, ओहिमे ओहिमे नियम छै से फर्स्ट सेममे मात्रे जे है आंगी कैंपस या कोनो कैंपस ओहिमे दिएतै। ताहिके बाद जे फेल होतै ने स्कॉलरशिप वाला, ओकर जम्मे छिना जेतै आ जम्मे सीट जेहनदारमे जेतै, जे टॉप केने हेतै से। इहे लऽ कऽ हम यूनियनके दाइ से निवेदन लिखा कऽ 13 गते देलियै। 13 गते से आइ कते 5 गते गते तऽ काल्हि खुमा डिसीजन भेलै। एहिमे अहूमे की केने छै, आरक्षित वाला ओहो धऽ देने छै, ओहिमे ओहिमे सीरियल लिखायल छै से ओ नहि होतै, जेहनदारके मात्रे होतै। आब कथी होइए आब ओ बात जनतै। एहिमे प्रशासनके सबसे इन्वॉल्वमेंट हम देखै छियै। सर सब रेडी छै, एगो डिप्पू छै नहि ओ हमरा समझाबै छै आ नहि कथू कहै छै। ओकरा तऽ देखाबऽ पड़तै ने केरा, नहि तऽ सीधे कहै छै नहि भेटतै, तऽ ओना कहलासँ होतै कि प्रूफो देखाबऽ पड़तै ने, से बात छै। अहाँ सबके समस्या या कोनो काम करै लए ने मतलब रहै छै ने जे रिगरू तरीकासँ होइ ने, से ई सब नहि होइ दै चाहैत रहै। पूरा मतलब गार्जियनके प्रेशर दै विद्यार्थीके, ओवर प्रेशर, से बात है। हिनका सबके समस्या सुनू, कतेक रास समस्या छै। अगर ढौआ ओहने रहै छै, ढौआ दोसर कैंपसमे नहि कहै कम, दोसर से बेसी ढौआ दै छै, से बात है। ढौआ रहै छै, फैसिलिटी जीरो दै छै। अहाँ सबके समस्या जल्दीसँ जे छै से अहाँके निचोड़ निकले। एहिठाम देखलहुँ जे विद्यार्थी सबसँ हमसब बातचीत केलहुँ, एहिठाम सोबियुके सभापति सँ बातचीत केलहुँ, आ एहिठाम एकदम समस्या अहाँके देख रहल छी गम्भीर छै जे विद्यार्थी सबके एतेक रास समस्या छै। चुनाव समय पर नहि भेनाइ, एकदम एहिठामके अवस्था तेहने रहै छै। प्रशासनमे आदमी अहाँके जखन खोजऽ जाइ छै तऽ नहि रहै छै, तऽ बहुत रास एहन समस्या छै। लेकिन तत्पश्चात अगर चुनाव अहाँके समयमे होइतै, एहिठाम सभापति अबितै तऽ किछु ने किछु हिनका सबके समस्याके जे छै से अहाँके अहाँके हॉल होइतै। आ कोनो भी चुनाव अगर समयमे सम्पन्न नहि भेल तऽ ओहिठाम बहुत बड़का एकटा प्रश्नवाचक अहाँके चिन्ह लागि जाइ छै। तऽ आब देखू ई अहाँके कहिया मतलब हिनका सबके आब एकटा जे छानबीन समिति अहाँके गठन भेलैए, 15 दिनके समय अहाँके तो केलै, 15 दिनमे आब चुनाव होइए कि नहि होइए ई समय अहाँके मतलब बतायत। आ एहिठाम देख रहल छी हमसब बात करैके प्रयास केलहुँ हँ प्रशासन प्रमुख, लेकिन फोन नहि उठबै छथिन, बात नहि करऽ चाहि रहल छथिन। हुनको हमसब बात समटऽके प्रयास केलियनि हँ, लेकिन हिनका सबके आब आरोप छनि जे एहिठाम सब प्रशासन प्रमुखके एतेक मिलो मतोमे भऽ रहल अछि। तऽ ई जल्दीसँ जल्दी समस्याके जे छै से निराकरण होइ आ विद्यार्थी सबके जे भविष्य काल्हि चुनावके कारणसँ अगर किछु असर पड़ै ओ नहि पड़ै, से एहि अहाँके सम्बन्धित निकाय सबके ध्यानाकर्षण होइ। अखनके लेल टीवी टुडे सँ विदा लेब, नमस्कार।